ई की केलही गे? जे देखै छी तू से केलियै। बाप रे, जे तू बुढ़वा से बियाह कतौ ना तोरा भेटलौ रे ताई, कतौ से तोही उठा कहली लैया। ना, तोही कहली ना, आँय, जुड़हर जो मर जो खप जो कोनो बुढ़बो संग कह। बौआ छे मंगला? हाँ मैं। खाना खा ले। हाँ। कहलियै एक बेरा खा धाना के छलै बौआ रे। खाद उद छोड़, तोरा से हमरा एकटा बात करे के छलो। कह ने। कहलियो कि आखिर कब तक हम कुमार घर में बैठल रहब? आँय, हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै, हमरा नहि शौक लगे जे हम बियाह शादी रे, ओ करती। तऽ हमहूँ देखै छियै, बुझै छी तोहर परेशानी, हम बुझि सकै छी ओ बेटा। देखै छी तोरा तुरियाके छौड़ा सबके तीन तीन टा चारि चारि टा धिया पुता भऽ गेलै आ तोहर अखन बियाहो दान नहि भेलौ। की करबही? तोरा से 4 साल 5 साल जेठ बहिन छौ, तकरा भऽ जेतै तब ने कऽ देबौ तब तोरा। ओकर बियाह नहि होतै तऽ ओकरा चक्कर में हमहूँ बूढ़ भऽ जाउ? आँय, रे, ओ जतऽ अपना किस्मत, लगबै ओकरा किस्मत में कपार में की लिखल है, नहि लिखल है, तऽ ओकर किस्मत तू हमरा किस्मत में तू लिख देबही? एना किया बजै छै? जतऽ बियाह दान लगबै छी ततऽ कहै छै कि लड़की तऽ उमर बहुते भऽ गेल छै, उमर बहुते भऽ गेल छै, आब धिया पुता ओकरा हेतै कि नहि हेतै, हम ओते उमरके लड़की से हमर बेटाके बियाह करू? बेटा हमर 22 सालके, 25 सालके, 30 सालके, 32 सालके छौड़ी से हम बियाह करू? हम कथी हम कुछो नहि कही? जानै छी, हमरा इलाका में तू हमरा बियाह शादी करवा दे, कहि देलियौ। नहि तोहर ई कऽ छौरी देबौ चक्कर में तऽ हम पड़ल रहबौ, एकरा चक्कर में पड़ल रहबौ? आँय, तोहर कऽ अपने देबौ। बूढ़ भए जा, हमरो चानी पर के केस उड़ि जेतै, तब तू हमरा बियाह करबे? एना किया बजै छै ई? जे ई जेठ छौ तोरा से 1 साल 2 साल और 5 5 साल के बड़ छौ, एकर बियाह भऽ जेतै तब ने कऽ देबौ। एकर ई जे बैसल रहतै आ तोरा जे कऽ देबौ तऽ समाज एकरा जिंदगी में कहियो नहि एकर घर बसऽ देतै। कहतै की कारण छी जे 5 साल जेठ बहिन कुमारे छी आ छौड़ा के बियाह कऽ देलकै महतारी। हम कुछो नहि जानै छी। तू रुक ना, एकर कैसहु एकरा जात के हिले लगा दै छियै, बियाह भऽ जेतै। अरे कऽ नहि देबौ। होई तऽ कोनो आन्हर नेंगरा लूल्हा देखी ना, बूढ़ पुरान ककरो से बियाह करा दी ना। रे एखन सबके चाही एकदम नीक लड़की। हाँ, बियाह होबे नहि कर, नीक लड़की या नीक लड़का खोजै छै एखन। देखी तऽ भसा दियै कतौ। हाँ, ककरो से बियाह कऽ दही, एकरा चक्कर में हम नहि रहबो घर में, जे कहि देलियौ हन। ई छौड़ा के की जाने गेली, कोनो कान फूकै छी की की, ओकरा बात के टेंशन नहीं रखिए। की करबही? देखी, हमरा तऽ बेटी छै तो ओ बेटा छी, तऽ दुनू के परेशानी हमही बुझबै, दोसर कोनो नहीं बुझतौ। ओकरा बात के दिमाग में नहीं लगैहा, ठीक छौ? जहिया बियाह दान लिखल होतै होबे करतै। जो खो। की करियै? बेटा छी तऽ हमरे, बेटी छी तऽ हमरे। हमरा तऽ ई औरी कटै छी तऽ अपने दर्द होइए, ई औरी कटै छी तऽ अपने दर्द होइए। छौड़ाके माथा की कऽ देलकै? देखै छियै आइ जा कऽ जे यौ सुन न, बड़ी हमरा रेस कहै में छी? हाँ, बड़ी हाँ, रेस में जा कहू ने, रहल की? छी। कोनो चीज याद है कि नहीं याद है से पहिले कहू। पैसा जे लेलियै से बिसरि गेलियै? नहि बिसरबे के नहि, याद है हमरा। तऽ एतेक अंगना में आदमी सब अथी घर पर समाद भेजै छी, एक दिन अंगनो गेल रही तऽ नहि अहाँ रहियै, से कहू। देखियौ अभी हमरा काम घर काज में के बड टाइम में सब काम करे चलि जाए, घर पर कोई नहीं रहे। तऽ इएह बुझियौ काम काज के टाइम छै, अहाँ अपन काज करऽ जाइ छियै, अपन काज करै छियै घर में, आँय? आ हमर काज नहि हेतै से कहू पहिले। किया नहि हेतै? की कहै लए चाहै छी? अरे तऽ पैसा लेलियै से देबै ने? 5000 रुपैआ जे लेने रहियै से बिसरि गेलियै? की कहै छै, की कहऽ से चाहै कहीं छी? जाइए, पैसा लेलियै तऽ पैसा तऽ देबे करब। अब धान उन कटाए है तऽ ओ बेच उच के दे पैसा, कैला टेंशन लै? देखियौ, धान उन कटाइ छै हम से नहि बुझै छियै। हमरा घर में बेटा बीमार है, अपन देखै छियै हमरा मोन खराब अछि, बुझलियै? हमरा बेटी के से मोन खराब छै। हमरा पैसा दिअ, हम से सब नहि बुझै छियै। आइ कते दिन भऽ गेल? 2 साल भऽ गेल पैसा के। 2 साल भऽ गेल, ओकर सुइधो चले है ने, तऽ तऽ सुइधो सुइद लेबै ने। सुइद लेब, हम मरि जायब तब अहाँ हमरा सुइद लगा के देब, से कहू पहिले। नहि दै के मन है तऽ कहू जे हम नहि देब, तऽ बुझबै हमर बेईमानी कऽ लेली। देबै केना नहि देबे बुझलियै? करब, तें ने लेने छी, तें ने एते रुआब से बाजि रहल छी कि हमर पैसा दिअ, पैसा दिअ। केना नहि तऽ नहि एना रुआब बजती से रहै? बजबै? कहै छै दै कला में कोई नहि जाने, लै कला में सब जाने, तऽ ई तकर पर है अहाँके। जहिना हम चुपचाप दऽ देखियौ, देली जँ तहिना एते दिन हमरो ने रुकली, चुपचाप दऽ एती, से एते कहू दिन पहिले। रुकली, 10 दिन आब रुकि जाउ, पूरा हो जाए है, हम पैसा अहाँके दऽ देब, बुझलियै? हम नहि 10 दिन रुके तुके वाला छी, हम आबै छी रास्ता दुकान पर पर मुखिया सरपंच लऽ कऽ, से हम कहि दै छी। छोड़ि देबै अपने बाहर देबै। बौआ, अङ्गना बाहरै छियै? हँ काकी, बैठू ने। आ माँ कतऽ गेलथि? नहि पता, केनहु हेतै एनही आर बाड़ी बाड़ीमे गेल हेतै लत्ती आरके पानि तानि दै लए, कोरिया दै सब लए। बकरी ओ, से तऽ चरा अहीं देने छै। कखन अयली? एलखिन तऽ अभी तऽ तुरन्ते एबे केलियै ने, तऽ देखलियै सुनै छी ओ अङ्गना बाहरै छथिन, हिनका खोजलियै हन तऽ छेबे नहि केलखिन हन, से कहत पहिले। सब चीज जो ने के लाल चाय बना ने दही। नहि, बैसू ने बौआ, चाय नहि कोइ बात पीबै। नहि, हम बनबै छी। कथी लए चाय पीथिन? बैसू ने। पीबै से पहिले कहू। अङ्गनासँ पी कऽ एलियै हन चाय हम। की आओर सब कहथुन, ठीक ठीके छी। छथिन? अपन कहू। हँ, अपनो तऽ ठीके छी तहन ने एली हन, से पहिले कहू। कहलियै हन बहुत दिन गेला भऽ गेलै, कनि जाकऽ भेँट घाँट कऽ अबै छियै, बुझलखिन? देखथुन, ई कलुआ जे छै हाँ से कहिया पाइ देलियै, बुझलखिन? आ से 2 साल भऽ गेलै, आ अभी तक राखने ककरो छै। देबऽ वाला समय नहि छै। आ से मांगै छियै, बौआ घरमे बीमार छै, बुझलखिन? कते सर्दी खाँसीके टाइम छै, देखै छी ने, अपन से मोन खराब है आ मांगै छियै तऽ नहि दै। हमरा अपने घरमे सबके माथा पिराइए। ओ तेहन आदमी छै। आ कहलियै हन तऽ कहै छै जे हम 10 दिनमे देब, अखन नहि देब। उल्टे रुआबसँ की कहै छथिन। आब तऽ दऽ देने छियै, तऽ कहुना कऽ तऽ लैके है, ओसरैके है एकरासँ, से कहौथ। हम तऽ अपने टेंशनमे जी रहल छी, तऽ हम की सुनू अहाँके? तऽ पैंचा उधार लेले यऽ तऽ देबे करत आइ ने काल्हि। ओ टेंशन कोनो टेंशन होइ छै, जनै छी? की भेलनि हिनका छोटे से? रहै छौड़ा छौरी तऽ चलि गेलै मनसा कतऽ ने कतऽ। बाप से गड़बड़ाबे आब हो गया, हमरा टेंशन के मोटा राख देलक माथ। ई तऽ सब बुझै छै, कहथिन ई तब से पहिले कहतै तऽ ओकरा नामसँ सिन्दूरी करै छथिन, से कहौथ। सिन्दूर करै छी, लाठी पहिरै छी, उ उ ठीक छै, लेकिन ई छौड़ा छौरीके तऽ कहुना कऽ के हमरा हिले लगाबे पड़तै ने जातके। हँ, तऽ शनिचरके बियाह करथिन ने। सोचबो करै छियै तऽ जतऽ जतऽ बियाह लगबै छियै, हमर बहिन लगेने छलैए, भौजाइ अपना नैहरामे लगेने छलै, सब कहै छै उमर बेसी भऽ गेलै, उमर बेसी भऽ गेलै। उमर तऽ सहीमे बेसी भइए गेलै, 32-33 साल उमर भेलै, कम नहि ने भेलै, लेकिन पातर दुबर छै, नहि पता चलै हँ, नहि छै। पता आँय? चलै छै। लेकिन तैयो जानि जाइ छै कोनो ने कोनो देखथुन, कहि दै जानि छै जाइ कि छै आ तऽ छौड़ा ब्रह्माजी कहै छै, छौड़ा कहै छै कनिया कि आब ओहो सियान भेलै, जवान भेलै, साथी संगतके देखै छियै बियाह शादी होइत, आ ओकरा तुरियाके छौड़ा सबके बियाह शादी भेलै, तीन तीन चारि चारिटा बच्चा छै, तऽ बाल बच्चा सियान भऽ जाइ छै तऽ माय बापके बुद्धि देबऽ लगै छै। हँ, बुद्धि देबऽ की? लगै छै, हँ। तऽ ओकरो मन होइ छै बियाह दान करऽके, लेकिन अहीं कहू, आब ओकरा से 4 साल 5 सालके छौरी जेठ छी, एकर जेठ बहिनके बियाह नहि होतै आ हम ओकरा कहियो दियौ अगर बियाह छौड़ा मंगलाके, तऽ ई समाजके लोग हमरा बेटीके कहियो बियाह हुअ देतै? नहि, केना? पहिले ओकर करथिन तब ने बड़के बियाह हेतै, तब ने छोटके हेतै। आ देखथुन, बियाह आइ नहि काल्हि हेबे करतै, ई टेंशन नहि लौथ, बुझलखिन? आ मंगलो बौआके समझा बुझा देथुन। ब्रह्माजी जकरा संगे जकर बियाह लिखने रहै छै, ओकरा हेबे करै है। एम्हर के छौड़ा हमर कुमार एकोटा थोड़ी बात नहि रहतै। मानै छै, एकोटा बात बेटी नहि। छियै, बुझलखिन? आ सुनब तऽ अङ्गनामे बहुते काज छै, आब दोसर दिन फेर अयबो नहि बुझलखिन? करै छी। तऽ की कहै छथिन, काम छोड़ि कऽ केना कऽ चाय बना चलि देने एबै हेतै, तऽ? पी लियौ ने। के नहि नहि, अपने अङ्गनामे पी कऽ आयल छलियै। देखियौ। बुझलखिन? अयबो करै छै इएह तऽ पी हेंगा लियै पालो तऽ। लैए के अबै छै। तऽ की करबै, से कहत ने फेर एबन। कनि देखबै। हँ, देखबै, कोनो लड़का भेटतै ने हमरा तऽ हम कहब। बियाह शादी बेरी बेरी नहि होइ छै, हँ, एके बेरी बेर बेरी होइ नहि छै, होइ छै, तऽ ई बात कनि तऽ बुझले छै। ठीक छै, देखबै। अपना जानते तऽ सबके कहै छियै, कतहु लागि जैती, भऽ जैती तऽ एके सालमे दुनूके कऽ दैती आगाँ पाछाँ। हो हो चाचा, सुनो सुनो सुनो, हमरा तऽ बड़ा अपने स्पीड भागल जाइ टेंशन छलै की? हो, टेंशन है। एक तऽ हमर मम्मी पापा आर खेत काटि रहले धान। धान, हाँ, अभी सीजन है धान के। हाँ, आ ई जे है एगो नहि है ई औरत वहाँ बगल के हमर, ओकरा से हम पैसा लेने रहियै। अरे अंगूरी चाची। हाँ, अंगूरी चाची। ओकरे से हम पैसा लेने रहियै 5000 रुपैआ, हमरे पढ़ाइ लए लेले रहै हमर पप्पा आर, से अभी तक नहि देलियै। ओ आइ टोकलक केना नहि, हमरा अजीब लगल। आ धानो उनो कटाइ ओकरा बहुत जरूरी, ओकर बेटाके तबियत खराब है, से वएह कहलियै कुछ हाथ कनि चलाबऽ ने। तऽ हमहूँ तऽ 6 महीना से घर पे छियै, हमरो कहाँ पैसा उसा जे है एखन हाथ पर। नहि, वएह सोचलियै तू मिलला हन, कनि कहि दै छियै, एना फेर जोगाड़ करे पड़तै, बुझला? वएह कनि कोइ टोकि दे तऽ नहि नीक लगे, आब लेने छियै, रस्ता पेरा टोकि दे, बुझला? हाँ, ठीक छै, देखऽ कोनो व्यवस्था कऽ दहऽ हुनका, उपाय लगाउ, हमरा तऽ नहि हो जे हम चला देबो। कतऽ चलि जाइ छै एक रति अङ्गनामे नहि रहै छै। चलि एलही? आँय, लोकके अङ्गना न्योता देने फिरै छही कतऽ कि हमर जाइ ई छै उमर न्योता? भऽ गेल, अखन तक हमर महतारी बियाह नहि कऽ देलक हमरा। हँ, कहै छै जब तक बियाह नहि भेल छौ तब तक तू घरमे रह। तऽ कनि भाभी लग बैठल एक रही। तऽ भर गाँवके लोग हमरा चाँइ चाँइ केने रहैए, बेटीके एते उमर भऽ गेल, बियाह नहि करै छी, बियाह नहि करै छी। लोग हमरा कहै छै कि एकरा पाइए नहि छै, ताहि दुआरे बियाह नहि होइ छै। आ हम की कहियै ओकरा कि हमरा बेटीके उमर बेसी भऽ गेलै, ताहि लेल बियाह नहि होइ छै। गे, तू अङ्गनासँ किया निकलै छै? गे धोची, अङ्गनासँ के कहै छै तोरा निकलऽ लगे? अङ्गने अङ्गने जाइ छै जे मौगी सब हमरा पर तर देबे। आँय, जे बेटी बूढ़ भऽ गेलै, घरमे रखने छै। एकटा छौड़ा हमरा चैन पर घान केने है। आँय, किया नहि करतै? ओकरो उमर भेलै अखन, हमरो घरमे पोता पोती चारिटा पाँचटा रहै। तऽ कथी करियौ, उड़हर जाइयो हमे? आँय? जो ना कतौ मरि जाइए गे, ट्रेन बस में कटि जाइए, जे मिलतौ ने ओकरा से कहलिए, लुलबा लंगड़ा जे मिलतौ ने, कन्हा कोता तका से कहलिए जो जो, अब हम तोरा से थक गेली। बाप रे बाप, 2000 गाँव में तोहर रिश्ता हम लगेने हो, खाली कहै छै कि पर उमर बेसी छै, बियाह नहि होतै। उमर समय बैसल रहै छै, समय तऽ पानी जकाँ बहैत रहै तऽ छै। हम कथी करियौ ओहिमे? आँय? हमर कथी कसूर छै? आँय, कि हम घेगा छी कि बता छी कि बौक छी? तऽ तू अंगने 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 किया जाइ छै गे? आँय, जेकर 16 साल के बेटी रहै छै से नहि जाइ छै अंगने अंगने, नहि जा दै छै ओकर बाप महतारी, आ ई जाइ छथिन लोकके देखाबै कि देखियौ हमर ई उमर भऽ गेलै, हमर माय बाप माय हमर रखले छै। बाप तऽ मरकी वाला गेलै, टुनकी वाला मरलै कि जीलै की जाने गेलियै। जोन बेसी जुआर छूटे छौ बेटा के लऽ कऽ, जोन बेटे लऽ कऽ रही। तोरा चलते हमरा बेटा के बियाह जो मर जाइए उम्रे ककरो लेके चलि जाइए नाको चैन कऽ के धोचिया धऽ देले है हमरा जिया के मन नहीं करी एकरा सबके चलते। देखै छी यौ मंगला बुआ। हाँ। अहीं के खोजै छली। हमरा? बुझलियै? हाँ, की ठीक छी ना? हाँ ठीक छी, अहाँ ठीक छी? हाँ, घर आयल छली तऽ अहाँ तऽ नहि छलियै घर पर। आब घर पर थोड़ी रहै छी, कनि दोस्त यार के साथे एनी ओनी घूमे फिरे ला चलि जाइ छी। सुनू ना। की? एगो खुशखबरी कहै छी, बुझलियै? अहाँके बहिन नहि यऽ सनीचरी? हाँ। ओकरा लए एगो लड़का हम खोजि देली हन। सही में? हाँ, सही में। ठीक। अरे बाप रे, तब तऽ मन के बात हमरा कहि देली। बुझलियै? खोजि देली, लड़का नीक है ने? लड़का बड़ सुन्दर छै, बुझलियै? हाँ। लड़का जे छै से जॉब करै छै, सरकारी जॉब छै। अच्छा। बुझलियै? आ ओकरा जे ई छै मतलब जे 5 साल बियाहके भेलै आ की कहै छै घरवाली खतम भऽ गेलै, कोनो बीमारी भऽ गेलै, बुझलियै? आ 2 गो बेटा छै। अच्छा, त यानी 2-3 लड़का से हमरा बहिन के बियाह करावे ला चाहै तऽ छियै? बहिनोके तऽ उमर भऽ गेलै। उमर भऽ गेलै के मतलब छै की? से पहिले कहू। उमर भऽ गेलै के मतलब कि हमर बहिन कुमार भऽ रहा है आ 2-3 से करतै बियाह? देखियौ तऽ एना जे बजै छै, अहाँके माय कहने छलखिन जे देखबै एगो लड़का, हमर ताहि माय दुआरे कहने छलै के देखलियै। मतलब नहि कि 2-3 से बुझलियै? बुढ़वा से ककरो से बियाह करा देतै। तऽ ओ बूढ़ आँय? भऽ गेलै, 30 साल के ओकरा उमरो नहि हेतै। अहाँ बहिन एहन 32 साल के उमर एहन भऽ बात नहि गेलै। बाजू, बाजलियै बुझलियै ने? जे अरे बजली से केहन बजली, बात? दोबारा नहि बाजू। देखियौ, एना नहि बाजल करू। आयौ, नीको कहि देलै तऽ अहाँके खराब नीक लागल। हमरा की कहलियै? तऽ नीक नहि कहली तऽ कथी कोनो कहलियै? कुमार बार लड़का आँय? खोजि दितै एगो बात। कुमार बार लड़का खोजि अहाँ तऽ जे मोसमा छी, अहाँ बहिन विधवा रहत, छी, अहाँ 2-3 से कऽ लिअ, हम सबसँ बढ़िया किया रहत। कऽ लेब? अहींके आँय? बहिन करत, बुझलियै? आब तब हमरा मारबै। नहि करा दियौ, अपना बहिन के जा बियाह करबै देखबै तऽ करा देखा सकल। दै छी। अहाँ जाके देखबै मसमा छी तऽ। कऽ लेब 2-3 से। नहि, हम किया बच्चो कऽ भऽ लेब? जाय 2टा। अहाँके ओनाहितो भऽ जाय बान्हल दूटा घर आ बच्चा, जन्मायल अहाँ बेटा कऽ ककरो लिअ, ककरो जाउ। नसीब होय, जाके कऽ बुझलियै? लिअ। मायके करा दियौ गऽ। जाओ अपना बहिन बेटी के करवा दियौ, अपने कऽ लेब, सब राजकुमार करा बहिन के बेटी से उमर सेनुरा लेब। मरनाइए सब चीजके समस्याके समाधान नहि छै। मरि जैतियै तऽ दोसरके कथी लेतियै, अपना आसान जिंदगीसँ चलि जैतहुँ। तऽ की करतियै? की करितियै? हमरा मरैके सिवा दुनियामे बचले रहै की? भगवान जे एहि धरती पर भेजलखिन हँ आँय से नीक कर्म करऽके लेल ने। आ ई जे अहाँ करै जाइ छलहुँ ने, ई तऽ जिंदगीमे सबसँ पैघ पाप छै। देखियौ, अगर आइ अहाँ हमरासँ बियाह नहि करती, आइ हमरा अहाँ नहि बचैती रह, तऽ हमरा मरैएमे भलाई छलै। आब अहाँ कोनो तरहके चिन्ता नहि करू। अहाँ हमरासँ बियाह कऽ लेलहुँ ने, कोनो तरहके दिक्कत किछु नहि हैत अहाँके, बुझलियै ने? रानी बनि कऽ राज करब अहाँ। चलू। ऊ मोटकी मौगी मसमतिया के एते मजा 2-3 से बियाह करा दे अपना बहिन के। कहाँ गेल मैं? की भेलो? की भेलै, रास्ता में आबै छलै बुझली, ओ मौगी नहि हो मटकी दाँत वाली। हाँ। से हमरा घेर के की कहे, बौआ रे, एना एना बात जे तोरा बहिन लए एकटा लड़का देखली हन, 2-3 लड़का 2टा बच्चा है। ई बताई तऽ 2-3 से हमरा बहिन के बियाह करबै? तोरा कहलकौ? हाँ। एते झगड़ा केलियै, झगड़ा की कहियै, एते बेइज्जत केलियै छौरी के, तखन से अपनो कऽ लै छी घरमे। छौरी चलि गेलै केम्हर केम्हर, देखी गे ने बौआ रे। देखही ओकरा नसीब में की लिखल छै से नहि जान। देखी ने केम्हर गेलै, नहि गेलै, तमसा के निकल कतऽ चलि गेलै छोरी गे? कतौ चलि जतै तऽ तोरा कहै छियौ कि झगड़ा लड़ा नहि करही, ककरो से बियाह शादी कऽ हम दही। कहै छियै कि तू घर में रह, कतौ नहि जाही। सब चुटकी लै छै कि एते उमर भऽ जा गे माय गे। ई कथी भेलै गे? के छियै? ई की केलही गे? जे देखै छी तू से केलियै। बाप रे, जे तू बुढ़वा से बियाह टीना तोरा भेटलौ रे ताई, कतौ से तोही उठा कहली लैया? ने, तोही कहली ने, आँय जुड़हर जो मर जो खैप जो कोनो बुढ़बो संग कह। गे, हम तऽ तामस में कहलियौ गे धोछिया, हम की जाने ई गेलियै। तऽ गुस्सा में my बाप केकरो कहतै तऽ केकरो से बियाह करतै बुढ़वा बुढ़वा से। अरे ए, एना नहि बाजू। एते जे शान अहाँ सब देखबै छी ए ए तऽ बापो के उमर के नहि छै बोहक पोता। अहाँके हम कहै छी, अहाँ साउस लागब हमर ना आब। रे, कथी के सास रे? रे, चुल्ही में धऽ देबौ तोरा। चूल्ही में धऽ देबै। तू हमरा ए, ससुर जकाँ जब लगै धिया छै। पुता के पैदा कऽ कऽ आ ओकरा नीक जकाँ नहि राखल है तऽ कथी ले पैदा केलहुँ? सरदवा, तोरा उमर के तऽ हमर ससुर रहे। ऐसे देखी तऽ ओकरा अखन हम गाछ नहीं भेल। ए सुनू, पहिले एम्हर सुनू। कोनो छौड़ा छाती से करबो कइले तऽ छौड़ा छाती से करत रह। जब बेटिए नहि बचत रह तऽ कतऽ से छौड़ा छाती से? कथी करै छलै? कथी कथी करै करै छलै? छला? हाँ, ए नदी में कूद कऽ जान दिया वाला छला। मरि जाइते जे नीक रहितै, लेकिन बुढ़वा बहिनो हमरा नहि चाही। अच्छा। रे बौआ रे, मुँहो में दुइये गो दांत लौकै छै रे दाई। चुप, ज्यादा भाषण नहीं दुनू my बेटा छोरा, समझ जे गेली? वो दांत दुगो झड़ जाते तऽ ककरा लेके रहबे? सुन, इधर। की जादे कहै? भाषण कथी करबे? तऽ बियाह केलही तऽ उधरे से घर अयती ना बुढ़वा घर में तऽ हमरा महुआ घर में कथी ले लागि? हा बहुत पोता तू महुआ। सहिए घर जाइ छियै, तोरा सबके देखबै देख जाइ लेलियै छियै। ना। आशीर्वाद ले लायल छी तऽ जो निकल। अहूँ निकल कहै यहाँ से। छलहुँ जे अहाँ बूढ़ छी, केना हमरा से अहाँ बियाह करब? आब देख लेलियै ने हम अहाँके अपन छी आ की सब जे जन्म देने अछि से अरे अहाँके जाओ ना अपन अछि। जाओ निकलो हाँ यहाँ तऽ से। छै अपन भेली एकरा ला लेकिन ई बहुत जल्दी सुहागिन से रर भऽ जेतै तोरा चक्कर अब में। ओकर किस्मत में उहे लिखल छै त कथी करबी आब जे सुनियौ। होइके हेतै से हेतै जो हाँ। आशीर्वाद ल ल ना जो चलू चलू रे बौआ, ई आब तो की कान कऽ खींचने बुझी के एकटा माथा पर से बोझ हटि गेलो आब झट सन ई लगन में हम कोनो लड़की देख के हमरा बियाह करा दे टेंशन हटि गेलो इहे काल छलो जब तक छलो हमर बियाह नहीं होइ की छलो जानो आब तो हमर बियाह भऽ जेतै ने रखतै कि नहि। आब तो हमर बियाह होतै ने गे हाँ लोग पूछतो ने तऽ कहिया कि मामा ओतऽ चोरा के मंदिर में बियाह करवा देलखिन मामा हाँ तो से कहि देब चल।